प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर पर पड़ोसी राजा हमला कऽ देलकै। ओहि समय के राजा राजऋषि जनक जी पड़ोसी राजा सँ मुकाबला केलक, युद्ध केलक, लेकिन जनक जी पराजित भेल। राजा जनक जी अपन हारि देख कऽ गुलामी नहि स्वीकार करैत जंगल के तरफ भागि गेल। जनक जी भगैत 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 एतेक दूर भागल कि ओहि राज्य के सीमा समाप्त भऽ गेलै, दोसर राज्य के सीमा में पहुँच गेल। एनहर जनक जी के भूख प्यास सँ मोन व्याकुल भऽ रहल, लेकिन दोसर राज्य में जनक जी देखलखिन कि जे सदावर्त बटा रहलै, यानी भोजन बटा रहलै। जनक जी सेहो ओहि लाइन में खाड़ भऽ गेलखिन, लेकिन बटाइत बटाइत संजोग सँ जे जनक जी के नंबर एलै ताबे तक मात्र कुछ दालि के कुछ अंश बुझियौ किनके बचि गेल रहै बर्तन में, बाकी सब सटि गेलै। लेकिन माटि के बर्तन में जनक जी के हिस्सा में किछु दालि जकाँ एलै। जनक जी के तैयो संतुष्टि भेल कि आब शायद प्राण के रक्षा भऽ जायत। लेकिन वएह समय में ऊपर से एकटा चील झपट्टा मारलकै तऽ ओ मिट्टी के जे बर्तन रहै जाहिमे ओ दालि रहै ओहो जमीन पर गिर पड़लै आ ओ दालि सब हरा गेलै। जनक जी के लागल कि आब मृत्यु निश्चित अइ आ मुँह से निकल आह आब तऽ हम मरि गेली। वएह समय में जनक जी के नींद खुलि जाइए, यानी ई सब कुछ सपना छल। लेकिन जनक जी बेचैन भऽ जाइए कि हम एते बड़का राजा ई की दृश्य देखली, अनमोहनी, ई एहन अनहोनी केला भेलै, के पछाड़ी कारण की छलै। राति भरि नींद नहि भेल, बिहान भने दरबार लगौलक। बड़का बड़का विद्वान सबके सबके अपन ई वृत्तांत बतौलकै कि कोन सत्य अइ, जे नींद में जे देखलियै ओ सत्य अइ कि अखन हम जे राजा गद्दी पर बैठल छी मुकुटे माथा पर, ई सत्य अइ। बड़का बड़का विद्वान सब सब अपन अपन विचार देलक इएह सत्य, ओ तऽ सपना छलै, सपना कहीं सत्य भेलैए। लेकिन जनक जी एहि बात से संतुष्ट नहि भेल, घोषणा कऽ देलकै कि जे केओ हमरा प्रश्न के जवाब देत सही सही ओकरा 1 लाख गाय इनाम देल जेतै। बड़का बड़का विद्वान सब एलै, किनको जवाब से जनक जी संतुष्ट नहि भेलखिन। अंत में अष्टावक्र अबैया, 12 साल के अष्टावक्र जनक जी के सभा में, अष्टावक्र 8 जगह से टेढ़, ई देख कऽ जनक जी के सभा में जे बैठल मंत्री संत्री और विद्वानगण सब जे छै सब हंसऽ लागल। ई देख कऽ अष्टावक्र और जोर जोर से हंसऽ लागल। जनक जी के आश्चर्य लागल कि अष्टावक्र टेढ़ अइ 8 जगह से, से देख कऽ ई सब हंसलकै, लेकिन अष्टावक्र जी किया हंसलक। अष्टावक्र जी सँ पुछलखिन जनक जी कि अहाँ केला हंसली, तऽ अष्टावक्र के रहले कि हम एहि दुआरे हंसली कि हमरा लागल छल कि हम विद्वान के सभा में छी, विद्वान के सभा में आयल छी, लेकिन एहिठाम तऽ सब गवार आ चमार बैठल अइ। चमार एहि दुआरे किएक तऽ सब चमड़ा के चिन्हऽवला अइ, हमर हाड़ मांस चमड़ा जे है से भले ही 8 जगह से टेढ़ अइ, लेकिन हमर बुद्धि ज्ञान आत्मा तऽ टेढ़ नहि अइ। नदी भले ही टेढ़ भऽ जाय लेकिन ओकर पानि तऽ टेढ़ नहि होइए। बर्तन भले ही टेढ़ होय लेकिन ओहिमे दिखाई वाला आकाश जे आकाश के छाया अइ ओ तऽ टेढ़ नहि होइए। ई बात सुनि कऽ सब सभा चुप भऽ गेल। एहिके बाद जनक जी अष्टावक्र जी सँ प्रश्न केलखिन कि कोन सत्य, हुनको से वएह प्रश्न कि ई सत्य कि ऊ सत्य। अष्टावक्र जी जवाब देलखिन कि ने ई सत्य ने ऊ सत्य, किएक तऽ जे सपनामे अहाँ देखलियै ओ तऽ सत्य नहि रहै, किएक तऽ सत्य रहितै तऽ अहाँके नींद टूटलाके बाद ओ रहितै, यानी नहि रहै, यानी सत्य नहि रहै। लेकिन जे अहाँ एखन सिंहासनपर बैठल छी इहो सत्य नहि अइ। अगर ई सत्य रहितै तऽ जे अहाँ सपनामे दुःख पेलियै तऽ कतऽ गेल रहै अहाँके कर्मचारी रानी वगैरह वगैरह सब। दोसर बात ई कि ओ कनि कालके सपना छलै, अखन जे सिंहासन पर बैठल छी ओ कनि लम्हर सपना अइ, लेकिन इहो सत्य नहि, किएक तऽ कोनो सिंहासन पर कोइ सब दिन नहि बैठल रहि सकैए, सब दिन राजा नहि रहि सकैए, किएक तऽ ई परिवर्तन दुनिया अइ। तऽ ने ओ सत्य ने ई सत्य। अहाँके जे आत्मा अइ नित्य चैतन्य, जे अजर अइ अमर अइ, ओ गरीब अइ ने अमीर अइ, ने ज्ञानी अइ ने अज्ञानी अइ, ओ दृष्टा भऽ कऽ जे देखलक दुनू स्थितिके वएह सत्य अइ। अर्थात कहैके मतलब कि जे दुनियामे जे कुछ नजर आबि रहल अइ सब मायासँ निर्मित अइ, आ मायाके दोसर अर्थ दोसर मतलब होइ छै जादू। जेना जादू सत्य नहि होइ छै, कनि काल प्रतीक होइत रहैए कि एना भऽ रहल अइ, लेकिन ओ असत्य रहै, तेनाहिए ई दुनियो असत्य अइ। दुनियामे सब कुछ असत्य अइ, ताहि दुआरे कहल गेल ईश्वर सत्य जगत मिथ्या, ई पूरा दुनिया झूठ अइ। आ ई प्रसंग कोनो बनावटी नहि अपने सबके सुनौलियै, बल्कि अष्टावक्र गीता के एकटा ई भाग अपने सबके सुनौली। लेकिन अपने सबके ई प्रसंग केहन लागल? जँ नीक लागल हैत तऽ कमेंट करब, तऽ एहि प्रकार के आओर प्रसंग आन दिन लऽ कऽ आयब। जय मिथिला, जय मैथिली।